सिलौट कुटाबै जा जा। ए लोढ़ी सिलौट जाता कुटाबै जा जा। ए आबै जा जाओ, आबै जा जाओ, लोढ़ी सिलौट कुटाबै जा जा। एको गो गाहक नहि टकराइया। की करू, की करू? चलहुँ बाजारमे नहि टकरायल तऽ गाँव घरमे घूमब तऽ टकरेबे करतै, लेकिन गाँवो घरमे कहाँ टकरा रहल है। ए लड़ी सिलौट कुटाबै जा, ए जाता कुटाबै जा। ए लोरी सिलौट कुटाब तऽ मसाला पीसे में सुविधा रहत, आ जाता कुटाब तऽ आटा पीसे में सुविधा रहत। ए लोरी सिलौट कुटाबै जा, आबै जा जाओ, आबै जा जाओ, लड़े सिलौट कुटाबै जा जाओ। आए नीक जकाँ चटनी पीस लै छियै आ तब खेबै भात जोरे बैठ कऽ, प्याज आ चटनी आ भात। गे माय, गे माय, चटनी तऽ पिसेबे नहि करे है, बुझत दोखरे दोखरे ताकि रहल है। गे दाइ गे, ई तऽ लोही सिलौट में धार नहीं है। बेर बेर हम कुटबै ला बिसरि जाइ छी। केना कऽ पीसू हम, केना कऽ पीसू? ई तऽ पिसेबे नहि करे, हाथ दुखा जाए पिसते पिसते, लेकिन नहि पिसाइ है। कई दिन कहै छी आब कुटेबै तब कुटेबै, लोही सिलौट कुटो वाला नहीं अबै जे कुटा लेती। बिसरि बिसरि जाइ छी। लोरी से लौट कुटाबे जा जा। गेबे गेबे, अब बढ़िया भेल, आबि गेल। आया हा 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 हा। हाँ। लोरी से लौट कुटे जा। हाँ। आवा ना, आवा ना, आवा ना। अरे कुटवाबै के ये? हाँ हाँ हाँ, हमरा लोरी से लौट कुटबै के है। हे की कहै छौ, देखो ना चटनी खोले पीसै छियै, चटनी भात खैती तो चटनी पीसे बेर कर। देखो ओने के ओने तो कहे कनी पीस कुट दना। अरे इसमें तो एको रति धारे नहीं है, तो कहाँ से पिसाएगा चटनी? हां, धो दे, चला कुट दा, तब कुट दा, तब हम पीसबे चटनी। अच्छा अच्छा, ठीक है ठीक है ठीक है, कूट देंगे। लिया। हटिए, हो गया। हाँ, हो जलिया ला। न न न न न न न न न। हे की कहियो, हाँ। पीसैत पीसैत मसाला बड हाथ दुखाइत रहै, बड दुखाय है के हाथ गोर कते रगड़ैत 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 परेशान होइ छै, लेकिन पिसाइत नहि रहै है। एहिमे तऽ धारे नहि छलै हन। बढ़िया केला की चलि एला। अरे हम तो बरमहल आते रहते हैं। नहि देखै छलियै। अरे सब हमरे से कुटवाता है ना। सब आइ इस टोला पे हमरे से सब कुटवाता है। अच्छा। हाँ, कोनो आजकल से आते हैं। हे हमर नीक जकाँ कुटि दियौ किया। न, जा, ई कथी करे? एना के कुटे है? एना के नहीं बुझलियै? अरे एहिमे धार रहतै तब ने धसतै सिलौट में। ओ मारिया जे मारबै से कतऽ से? अच्छा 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 अच्छा, कोई बात नहीं। आइए। आय। अंगना में अहाँ असगरे रहै छियै? हाँ। आ किया, से कतऽ रहैया? ऊ बाहर चल गेल छथुन हमरा छोड़ि कऽ। बुझलियै? आइए, से जे बाहर चलि गेल है तब तऽ मनो नहि लागैत हैत। नहि मन लगैत रहै है, हम छी अकेले आ एगो हमर ससुर जी छथुन तऽ बेचारा बथानी पर रहै छथुन। आब ससुर से कोनो बात मन के होतै कहल? नहि नहि। नहि ननद, नहि दियोर, नहि साउस। बुझियै। आ घर वाला छल से अपने चलि गेलखुन बाहर। राति के दिन तक नहि तो केना तो काम धंधा करते करते काटि लै छी, लेकिन राति के जे जखने बिस्तर पर गेली तऽ एहि कर से ओहि कर, ओहि कर से ओहि कर, नींदे नहि आबैत रहैया। भऽ जाहे, भऽ जाहे। नींदे नहि आबैत रहैया। अरे कहै नहि है कान, पिया के बिना नींद कतऽ से आबै है? हे नीक जकाँ कुटि दिअ क्या, नीक जकाँ हे धार बेसी के बना कऽ। अरे चिंता नहीं करू, सबटा कुटा देते। कहलहुँ की? की कहू ना। अहाँके नैहरा कतऽ भेल? हमर नैहरा चौरापट्टी। आ चौरा चौरापट्टी जाइ छै जे बात है। अहाँ? हाँ। गे माय, गे ए, माय। चौरापट्टी ककरा तब तऽ घर बड में? नीक छी अहाँ, तऽ बड नीक छी। हमर अहूँ नैहरा कम नहि। हमर सासुर। तुरत अहाँ अहूँ चलि तऽ बड नीक छी आँय। अहाँ कते नीक बजै छियै यै आ दोसर फेरी वाला सब रहल कोनो सामान वाला सब तऽ टेटियाह के बजलक टेटियाह के कोन डिजाइन पारि दो दिल वाला डिजाइन पारि दियौ ना कोन वाला? दिल वाला डिजाइन आ हमर सैया जी के हमर नाम लिख दियौ ना बुझियो आइए गोदना गोदबै है तब श्या के नाम लिखबै आ सिलोट लोढ़ी पर कहूँ श्या के हमर नाम बस लिखेले चलो तो हम साड़ी पर ब्लाउज पर साया पर हर चीज पर सैया जी के नाम लिखा ले बुझियो घर में दुआर में सिलौट पर हर एगो चीज में। अहाँ छियै जे अपना श्या के नाम लिखबै लए चाहै छियै हर जगह हाँ लेकिन एतऽ हम हाँ। नट्ठा पट्ठा कुमार बार की कुमार कहै छी अहाँ अहाँ कुमारे छियै कुमार नहि ये छी अहाँके बड नीक लड़की भेटत ये अहाँ बड नीक छी अहाँके बड नीक लड़की भेटत मेरे नाना सावन भादो मेरे नाना सावन भादो कनिया मेरा की करै छी ई ककरा पैसा देली लोरी सिलौट कूटै छथिन भी तऽ हमरा ने कहती तू बजा के दे बाबूजी चटनी उटनी नहि पूछै ओकरा ने पैसे के ढंग छै ने किछु केहनो के बजा लेलियै बाबूजी ई कूटि दै छथुन तऽ लोही सिलौट कुटबै ला हमरा थोड़े ने देखऽ के हाथ ई कथी केहन छै नहि छै हमरा तऽ लोही सिलौट से मतलब यऽ ना की भेलै कुचलो नहि होइ छै भऽ गेलै आलू आउ लो ए, तू कतऽ से आबि गेल हँ ई के है ये इतना हैं? मर्दाबा हमर ससुर जी छथुन ओ अहाँ के ससुर या हाँ अरे भाषण हमरा करे बारे मे में मोन नहि लागै छौ आँय आँय अरे देखिए काका हम लोरी सिलोट कुटने आते हैं गाँव ये गाँव जिसको लोरी सिलोट में धार नहीं रहता है उसको हम धार कर देते हैं समझे हाँ तो इसलिए भड़किए नहीं काका हाँ अते बेर हिनका बजलियै हम मसाला नहि पिसाइ छलै लोही सिलौट पर नहि पिसाइ छलै सही में सब चीज बाबूजी बचाइ छै अथिए बजा के भाषण करे ला मोन लागे किया घुसाइ हमरा छथिन? आबै के किया बेटा कोने घुसाइ छै देखभाल करे ला कको ने टपो दै ला से टपा देलकै अगना में बुझिए अच्छा, कुटा हम गेल पराया आदमी हैं आए, तो पराया नहीं है हम क्या किए पूछिए तब हम कुछ किए कुछो नहीं किए ये हमारा झूठो का अबजस नहीं जोड़िए भऽ गेल समझिए बाबा। समझिए कोनो आप ही अंगना हम नहीं आते हैं हम हर अंगना जाते हैं सबसे गलती करा देबै मना केने छला ने नहीं बाबूजी आब लोही सिलौट कुटा लेले तऽ की भऽ गेलै की भऽ गेलै थोड़े ने कोनो धन बिख हिनका दऽ देलियै हम अब की लेत की देलियै से हम देखलियै की मांगैयै कुटि गेलै लिया कोई दलो my गे my, पहला नीक पहला हमरा ने एहन झंझट सुने की अच्छा कते पैसा भेल पहला कते पैसा भेल 600 रुपया दऽ दियो कथी के जो गे my गे 50 रुपया my. नहीं कूटै छै 600 रुपया? आय अरे आपको पता नहीं है आय 300 रुपया सिलौटी के हाँ 200 रुपया लोरही के हाँ आ 100 अपना तरफ से लिया है कि वे चाय पान के लिए अब दियो भरि के दियो 600 गे रुपया my गे my लाइए पहिले लोग पूछि लै हमर छै पैसा फ्री में आबै छै कि अहाँके 600 रुपया दो आइए 50 रुपया लै है लोही सिलौट कुटे है ता है तो कुटबा किया है नहीं की लेलू? करै छै जो कुटबा 50 किया रुपया नहीं लै छै लेलू? आँय, अहाँ पहिले कुट देलू तकर बाद अहाँ एहन बात बाजब। अहाँ पहिले कहती कि तऽ हम पहिले यहाँ दाम कहती अहाँ पुछलियै पहिले दाम पुछलियै नहीं पूछली लेकिन अहाँ कहती कि ना तो दाम थोड़ी नहीं लोही सिलौट के अरे नहीं पुछलियै ताहि के चलते भेल आँय, उएह काल में कहतू कते रुपया लभक तब कुटा अब हैं? कुटि देलू आ तकर बाद पचास कहै छी जादे अहाँ नहीं 50 देब हम। 50 रुपया देबै से बेसी ओहिसे नहीं देब। जादे नहीं तऽ हम फेर बता देखू देब। हल्ला हो हल्ला कऽ देब अंगना में। कथी हो हल्ला? हो हल्ला गाँव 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 घर के लोग सबके बजा ले my गे my गे के सबके बजा ले गरिया के राखि देब देखियौ ना, बजा लियै, दियौ। चुप रहू बा कते सदिया से देख बात करै छलियै आ केहन छी अहाँ 600 बेइज्जती रुपया कर देंगे देखिए ना तो आपको गलती हुआ ना से एको बार पूछा नहीं हमसे वो कनी पूछो लै छै सो ने पूछल बाबूजी हमरा की पता हमरा मन की 50 रुपया कुछ हाँ। 50 रुपया लेते ना दियो आ भरि के दियो 50 रुपया फोकट में है आय। आजकल चाहियो मिलता है तो 15 रुपया 20 रुपया दाम रहता है चाय वाला का। आ हमको 50 रुपया आय। मेहनत नहीं लगता है कि छेनी पर हथौड़ा ओहिमे मारने क्या मेहनत लगता लिया है लिया लीजिए जाइए फिर देखिए लिया फिर देखिए 50 रुपया लो क्या समझते हैं हम अखन हल्ला सब करे हल्ला देता रहे। गांव घर के लोग के इकट्ठा करे अखन बस के के दाई हे भगवान हम कत गरिया एक है। के चुप रहो चुप रहो गरिया देंगे हम हम नहीं मानेंगे चुप रहो ई लिया ई लिया 500 रुपया आ मुंह बंद करो जाओ मुंह बंद करो जाओ चलिए कोई हो गया गया 600 हुआ था, हाँ। लेकिन 100 छोड़ दिए हैं, 500 रुपया हम ले लेते हैं, जाते हैं। भगवान है निकल। आज तारीख से ध्यान रखिएगा। निकलिए, निकलिए जल्दी। कोनो काम कराइएगा तो पहले रेट उसका पूछ लीजिए, तकर बाद करवाइए। अहूँ के कहि दै छी, अहाँके उचित पैसा नहीं है 500 रुपया। हट! भर रुपया के तो पाई नहीं है, भाई जो ले लिया दबा के। कुटवा लेता है, तकर बाद उचित नहीं है। बुझिए तो। बाप रे बाप। बुझी तो सब्सक्राइबर बाबू, एहनो एहनो लोग होय है या, लेकिन लोग सही में कहे, जब कोई फेरी फारी वाला सब आबे, केकरो से कोनो काम करवाए तो दाम ताम पहले तोड़ लिए, केकरो से कोनो सामान ली तो पहले दाम के बात कर लिए, नहीं तो बाद में जाकर देख लिए 50 के जगह 500 लागि गेलै हमरा। ताहि दुआरे हम सबके कहै छी, केकरो से कोनो सामान जे लायब तो पहले दाम ताम तोड़ि लायब, नहीं तो 50 रुपया के जगह हमरे जगह 500 रुपया लागि जायत। सचेत भऽ जायब।